में देखी देखी छै समाज के समझा के नहीं तू पैसा नहीं माने छै कोनो बात के बड़का के नहीं इज्जत करे छै बिगड़ल बेटा बाप के तू धरती पर बैठ साला नहीं छै कोनो काम के बाप के धन पर घमंड करे छै अनकर कमाई पर गुमान करे छै तू गांजा पिए छै डेली बेटी के ले बेटा, तो तू नून लगा इज्जत करे छै बेइज्जत करे छै कंप्लेंट होय दे अरे गाया कथी कंप्लीट हुआ तो गाना जो जो पहले नून लगा जो जो 10 रुपया कमीशन। अब ऐसे हमरा दिमाग नहीं खराब कर, तरकारी चढ़ल छै नून लगिया। ले दो अपन पैसा, नहीं तो देबे 10 रुपया तो हम गाना गाबै छी। दो रे गाना पिए छै डेली बेटी के तू इज्जत करे छै बेइज्जत करे छै, एहन काम करो साला मार दो सात सौ तरकारी चढ़ल छै। हां पैसा दे 10 ये ना रुपया सु- तब देबो। बाद में गीत गइहा तोरा, बाद में 10 रुपया देबो हम, पहले नून लके 10 रुपया दे अब तो देबो 10 रुपया, पहले नून लकिया ना। सब दिन तोरा कमीशने चाही, दिमाग खराब कर छियै। अरे कोनो काम से पठबै छियै तो कहले चटसिन 10 रुपया मांगे लगै छियै। जो अपना गोर दुखाई नहीं। हाँ हाँ गोर दुखाए, हम बना के दै छियै खाइ ला तो हमरा गोर दुखाए है, हमरा हाथ दुखाए नहीं दुखाए। ले दिमाग। पैसा हम नहीं देबो। ले जो बेटा लकिया, हम तोरा देबो 10 रुपया, कनी देर में देबो जा। एक नंबर के भ गेलै छा, केहन न केहन जब कोनो काम करे लगै छै तब कमीशन मांगे लगै है। पागल। बबुआ के कोनो चीज के ठर ठेकान नहीं रहै छै। खैनी हम भोर से खोजैत खोजैत परेशान छलियै, धऽ दे कतौ नहि जाय मन लगल सएह। अरे बे गए, अरे रे हरामी के जले रे, अरे सार रे। हंसी केला होते टोला में भरि दिन सार हड़बड़ हड़बड़ करते रही। अरे तोरी नानी के के जा रे, अरे सार जा। हरामी। काका ओए कथी करी छा, कथी भेलो? की करै छियै सार? हैं? कहता, अगर हमर डाँड़ पीठी टूटि जेतै की? कथी भेलो गा? कथी भेलै या? अरे सार, हम तोहर मजकुआ छियौ। अच्छा बहुना आबू जीजा छियौ। जगह पहिने तू बात सुना, बेसी हमर दिमाग के खराब करा। हमरा तो कैला धकेल देला आ डाँड़ जे टूटि जेतै तब? हौ हम केना धकेल देबो, हम ओनी से अभी चलिया। त कोई छेबे नहि करै त के धकेल भूत? हौ ओकर जू नहीं हो, सप्तरी वाली के बेटा उसार कोयला दिलखुश नाम हो, से सार गेले दौगते दौगते कहूं खसै नहीं होतो। अरे देखले ही सही बात कहै छी। हाँ तो कथी सही नहीं कहै छियो तो कथी बुझी नहीं सुझी अब सीधा मारे लगी हब। भतीजा गड़बड़ा गेलै। अरे सुन, उ सार के तू सही में देखली? अभियो नहीं विश्वास होइयो? नहीं नहीं तू ही कह बौआ, एना कहू छनर देतै, कह तऽ पछाड़ी हमरा उल्टा देलकै, कहूँ जे डाँट टार आँखि मुँह कान फुटि जेतै तब। हौ उ सार तऽ एक नंबर के बदमाश है, एकदम थुथुर है, कनिका गांव में लोग पीटी है तैयो नहीं बान्हि छोड़ी है, कथी कहबह ओकरा? कथी कहबै, हमरा साथ मजाक केलकै ने, जाइ छै ओकरा माइक के कहबै सार के हम जतऽ भेटतै ततऽ डेंगेबै सार। जा जा तहूँ पीट लिह जा। हरामी। सार ते दुआरे की भलाई के जमाना नहीं गेलिए, उठ में सट दावर एक चपेटा धऽ देलक। दूधे खाइ छी माही? दे दऽ हमरो दूगो। जाबी कि नहि? नहि जाबी? माही, ओहिना कथी करै छी बेटी? कथी भेल? तोरा छै भेल? के कुरकुर छियन? ई के दिलखुश? दिलखुश छियन कुरकुरे? ई सार केहन है सफरी वाली के बेटा, कोनो धिया पुता के हाथ में कुछो रहो कि चट छीन लेते। रुक आ, चल चल बेटी, हम दोसर कीन दै छी। सप्तरी वाली ऐसा दरवाजा करिया के छै? हम छियै, के रहतै? नहीं नहीं, तू छौड़ा के हटबह कि नहीं हटबह से कह। हैं? छौड़ा के? हाँ? कथी भेलै नहीं नहीं, से? तू छौड़ा के हटबह कि नहीं हटबह? कैला हट- अरे रे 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 सार, तो जे सार चुप। अरे हरामी, तू हमरा केला उल्टेले? हरामी तो जे, हम नहीं उल्टलियो। देख देख एकर मुंह कते फटल छ देख। हिनकरो मुंह कहाँ सैतल छै? आँय कथी भेलै? कैले गाना करू कर छथिन हमरा कहथिन? आँय तोरा कहबो पहले ही बदल देते तब ने, ई सार सब पूरा बिगड़ गेल छ। नहीं कथी भेलै रे, कथी भेलै रे? ई सार पूरा बिगड़ गेल छ। ई सार अपने ही बिगड़ल है, दोसर के कहीं बिगड़ल। देखो आ बर्दाश्त से फाड़ी। हे भगवान, चुप ना तो, चुप ना, कते बजना छ? कथी भेलै, कथी भेलै? कथी भेलै? हम तऽ बैस के खनी लगा रहल छी, पछा से एले हमरा सीधा उल्टा देलकै। हैं हाँ रे। टूट जेतै तब ओकरा लग कोन सबूत कही ता? देखी सबूत के बात नहीं करता, देखने हो तोरा के देखलक उल्टा भी? डेंगा देबो साले। तोरो डेंगा देबो साले। के देखलक उल्टा भी? जी भुल्ला देखलकै भुल्ला। बड़ा भुल्ला के उनटलो तो कहतू नहीं हमरा सामने ने ने। धिया पुता है कहूँ आ भूले मजाक कर देना हो तो हमर बेटा को फंसबै है। कथी बात में लागल छथिन ई? ई सर धिया पुता है, बियाह करबे तो दू गो धिया पुता हेतै। हे अनसुहात वाला बात नहीं बात छी, चुपचाप देथिन अपन आँखि से देखलखिन या आय। वेहे त गड़बड़ा गेलै, नहीं देखलियै पकड़तियै त सार के त ओते त हम मुर्गी देखा कर त नहीं देतियै। हां त आइट आइट देथिन नै, अखनी नहीं ना देखलखिन ये त जेथिन चुपचाप। एकरा समझा ल नहीं त हमर चपेट में जे पड़ला एकरा हम मर्डर करबै सार के। तोरो मर्डर करो सार, ज्यादा हीरोइन बन, निकल हमार घर से। जथिन त रुक जथिन तू कहने छ सनका के ध देने छ। हम तहने नहीं छियै, बिना देखले बात में कैल उछले छथिन ओते। अरे आ तोरो दिमाग नै हो बाबा हो तो तू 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 केना छै? दूरा भागे अपने मने गाड़ी भरी सार सार के त कथी कर दू ओकरा। हां त तू कम काबिल छै, उल्टेली आ नहीं नै उल्टेली साचो। हां जान गेलै तब केना काज के त बात कह देलकै। कोनो चीज होय है टोला में त हमरे बेटा के नाम फंसा दे, हमर बेटा के धुआ ककरो नहीं सोहाय है। पढ़ी बा या बूढ़ रहो आ जुआन रहो, चल घर चल घर चल। आउ न आब कहैले त हमहू ने गाय पर के निहाल कर देले त फेर इस साले के पैसा नहीं छले त हमरा से मांग लेते, हमरा बेटी से केना छीन लेलक? कहते बाऊ त हमही पैसा दऽ देतियै। कथी भेलै दीपक? नहीं हमर बेटी कुरकुरे खाइ छलै कीन कऽ, बुझलह? आ तकरा हाथ से छीन कऽ भागि गेलै ई सब करे वाली के जे बेटा सब से। उ साला एते हरामी भऽ गेलै, हम की कहियो, हम बैसल छलियै खरी लगै छलियै आ से सीधे हमरा पता से उल्टा देलक। हँ तऽ उल्टा देलक तऽ कुछो नहि कहलक, सार के जाइ छी हम चीर दै लए। हे ओकरा घरे जाके की कहब, हमहूँ ओकरे घर से अबै छियै। ओकरा घरे कहलियै जे ओकर महतारि ओहि छौड़ाके विश्वास केलकै हमर बात, आ तते हमरा गारि पड़लक मायके अगाड़ीमे। हम कहलियै रह। हँ तऽ तोरा गारि पड़लक आ हम छोड़ि देबै, सार के जाइ छियै हम। दीपक ओकरा माइयोके कहबी तऽ कुछो नहि होतौ। कैले? ओकरा रबसा दही सार के, रबसा दही। आ एहन समय एतै ने जे तट मारि मारबै ने ओकर महतारि। हौ तऽ तू समय के पेरा ताक जाइ छै, ओकरा महतारियो के हम चोटिएबै, हमरा लग बेसी बचतै तऽ। रे एनामे गलतीमे पड़ि जेबा। ओतबे टाके जौं दही से प्रूफ खोजै छै आ ओकर महतारियो खाली प्रूफ प्रूफ करै छै, बुझला कि नहि? ए तऽ प्रूफ खोजे है? हँ ठीके है, प्रूफ खोजे है तऽ आब समझाबू लए नहि जेबै। नहीं समझेला से फायदा नहीं छै। ठीके है, रब सदह सार के कोनो दिन जे पकड़ेतै ने तऽ ये तऽ मारि नहि मारबै बहरे बहरे में ने, आ तब जे कहै एते हमरा तऽ हमहूँ कहबै प्रूफ कथी है। हाँ ई भेलो बात। तऽ चलो छोड़े दै छियै। हाँ ओकर बात कनी पर चल। पानि लऽ कऽ धोइयो देलियै तबो कथी सटि जाइ है। ध्यान देलियै बुझाइ छौड़ा कोनो चीज चप्पलमे लगा कऽ अबै तब सटि जाइ। चप्पल कहऽ पड़तै वो नहि खोले, केना माछी लगैए हन। देख के बाहर न तऽ देख कऽ नहि चलि सकै छी, बाहर छी कि कथी करै छियै? आँय आँखिमे तऽ सबटा के ज्ञान गेलै, कथी भऽ गेल? ताकै छी केम्हरो, बजी छी केम्हरो आ बाहरी छी केम्हरो, बुझली ना? हम बाहरबै तऽ नीचेमे तकबै ने, अहाँ चलबै तऽ अहाँ तऽ सीधे तकबै, तऽ कैला नहि साइड बाट गेलियै? है दुनू मतारी बेटा तऽ एके रंग छी। कहियो अपना मन में कथी के स्वीकार केले कि हम गलती कैलियै? हम नहि गलती करै छी, मतारी बेटा एके रंग नहि रहबै तऽ कथी? आँय बेटा अहाँ सन भऽ जाय कथी? केहन बेटा हब ने से कहि दिना तऽ हम बचा देलियै, न तऽ सार मुर्गा के केना गरम पानि में धके छोड़ि दियै तेना छोड़ि दी तऽ। ए हे कहाँ तुम छोड़ि दे हे, अहीं टा के कहै के कमी रहि गेल छल तऽ सब हमरे बेटा के आगि उठबैत रहैया। हम नहि बुझै छी जेना अपना कते सुधरल आ कोन माय के लाल है जे हमर बेटा के मुर्गा जकाँ छील लेतै, तकरो छील देबै। हाँ ओते गुमान नहि करू बुझली ने, जे दिना जे कहूँ चपेटा में पकड़ा गेल तऽ बस कल्याण कऽ देत सार। ए तकरो कल्याण कऽ देबै सार के। हाँ नहि चिन्ह छी जे एकरा सबके तऽ मुँहो लगेला एकरा सब जोरे तऽ कैला लगै छी मुँह? तऽ कैला गोर में बाहर छी मारि करब? तऽ कैला हमर कनी हटि के चलती नै तब ओते ओते रोड रोड नहि देखाइया? एको रति मौगी के लक्षण खराब नहीं है, मर्दावा लेखा अभी लक्षण करनी फाड़ बान्हि के लड़ पढ़ी बा कही काने तऽ एक राति के छलै तऽ कते खुरपाती करै से जेना हम सब देखेबै ने करने छी। हमर बेटा जे है सबके आँखि में गरे है पढ़ी बा सब कुछो नहियो करू हा तबो सब हमरे बेटा के आगि उठबै। को सार आब आरो देबी हमरा घरे? बबुआ रे गोर लगै छै हे। हमें टांग दुखाइए गोर लगे छी छोड़ न रहो बौआ रे हे हे बौआ हे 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 तोरा हम गोर लगे छी नहीं सुन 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 एगो बात कहै छु आरो घरे बौआ हे एके गो बात हमर बात सुन हे बाबू बाबू सुन ना सार एक रात उठेलियो तऽ घरे गेली कहा चौकी जी का घिसियै हे बौआ गोर लगे छौ गलती भऽ गेलै माफ अभी कर दे। गोर के नहीं लगो तभी हे हम गोर लगे छौ बौआ रो हे हमरा माफ कर दे जे भेलो भेलो एक बार ये आप कैला नहीं गोर हमरा ई कॉल न देखी त हमरा दुख है आप कैला नहीं गोर लगो कॉल न कॉल न देखी त आप कैला नहीं गोर लगो देखी त सार बच अब अब कौन बाप काम देतो सार तू हमरा से पंगा लेबा बोल आपके बच बोला कौन माये तो बोला ना बोला कौन माये तो बोल मुड़ी दियो हमरा गड़ के हैं रगड़ दियो रगड़ दियो चार मार दियो हाँ? मार दियो हाँ? फिर बोलता बोल ना अब क्या काम देखो साला तू हमारा काम बा हाँ? हाँ? कनिको लाज शरम छौ कि नहीं भरि गाम में एकटा तू ही टा छै हाँ? दियो मुंह में चप्पल दियो मुंह में हाय हाय चप्पल हाय हाय कहियो ना मार छथिन ना मारबै नहि हाँ? मारबै नहि हाय ये पर के विचार नाम के चिन्ह है के हमरा बिमला बता दे, की हाँ? कल मार छथिन हमर बेटा के कथी केने छै देखा देखा कथी केने छै ई? कथी केने छै हाँ? कथी केने छी उराय सार आइ अंगो अंगोरा तनमा लेने जा भरि गाम में परेशान कऽ के खा गेलै सब कथी के लिए उराय आय कथी का गई देखा था ई ई ई ई- ई कोन तरीका छै देखा था हाँ? ये नहीं आता हम जा रहल छलियै हमरा एहिमे फंसा के तानि लेलक हाँ? बुद्धि नहीं है तब खाई खाली भूला की से दब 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 मार खाइत रहैया दिमाग नहीं हो रहा ओहि दिन जे हम कह गेलियै तोरा तऽ तू हमरा गाल लगा देलहा आँय बुझलिए ओहि दिन कहे ले गेलखिन हमरे गलती छलै हमही ने बुझा सकली हमही ने बुझा सकली हमर बेटा एहन तो पटक पटक नहीं मारता हमरा कहै छलै तू हमरा घरे कंप्लेन कर किया गेलही आ ताहि के हमरा एकदम दुखा रहल या तऽ कोइ आरत भी करै ले आँय आइ आइ दिन के बाद आइ दिन के बाद ने लोग कंप्लेन नहीं करते तोहर करतूते हम सुधार देबो देखा देखा कनिया धिया पुता गलती करे आ कोई आबि के कहे तऽ ओकरा डांटऽ पर है समझाबऽ पर है ई नहि कि बढ़ावा दै नहि छै हाँ हाँ ठीक है कहै छथिन हम ही एकरा बढ़ावा देने छी चल तोरा आइ हम सुधार देले तऽ फेर गेले हे काका भऽ गेलै आइ दिन के बाद जे कोनो गलती करते ना तऽ आब हमरा कंप्लेन करथिन आ तकर बाद एकरा हम नतीजा लेबै चल तू बनी घर साल सुधरा वाला थोड़ी जे हे हे हैया इले रे बापा के ढुल्ला साला सार के सिमेंट बकरी तऽ हमर माथा फुटि जेतै आइ सार के देलियै हम भरि मन मुक्का।